जे छै से आइ बढ़िआँसँ तोड़ि लै छियै सागके आ साग आ रोटी बनेबै। हँ, कते नीक छै। एकर तरुओ जे छै से बड़ नीक होइ छै तिलकोरके। बढ़िआँ गे गे गे, लोहरी कथी काटि लेलकै? आ गे, यौ कतऽ गेलियै यौ? ये की भेल ये? यौ, तिलकोर तोड़ै छलियै, पता नहि कि दिन काटि लेलक हमरा। कथी काटि लेलक, देखलियै ना? पता नहि, जंगल में छलै। अय्यो यौ, देखियौ। अयो बे, देखिए बे, देखिए। गेमे गेमे साँप छै यौ। तकर करेंट साँप है कन। अहाँके कहै छी जंगल झाड़ में नहीं जाला, तैयो अहाँ जंगल झाड़ में घुसैत रहै छी कन। के के दिन मना केली हन कि ई सब तिलकोर फिलकोर छोड़ू, तऽ तिलकोर के साग खायब, तिलकोर के कचरी खायब। चल। बाप रे, केना दिन मन करे, बाप रे बाप। अरे चल न काका, तब चलै छी। काका जे झाड़े है कन, ओझा है कन। गेमे गेमे सांप जे काटि ले तो ओकरा झाड़े है। आओ चल न। यो तऽ बान्हि दिअ ने यौ। गेमे गेमे, बाप रे बाप, देह हमर सुन्न भेल जाइया। बाप रे बाप, आब नहि यौ, आब नहि। बाप रे बाप, हमरा केना काटि लेलकै साँप यौ। आब नहि, बाप रे बाप, यौ हमरा लगैया डेन फाटल जाइया यौ। चलू। आब नहि यौ, यौ डेन फाटि ये गेल। रुकू ना, काका के बोलबै छियै। ओ काका, ओ काका हौ। बोलो रे। हाय काल्हि नहीं आब कल देखा मने कनिया के सांप काटि लेलकै हन। अरे तऽ सांप काटि लेलकै। भटबाड़ी टाइम से माछ मारै लए गेलो रहे रौ। ए कन देखा, देखा। माछ मारै लए गेलो देखै रहे। छ, हाथे में काटि लेलकै हन, ई बिचला उंगरी में। हमरा आब शरीर काम नहि करै छौ रौ। देख ला हन, कन देख ला ना। ई अवस्था मे केना करियै रे? ए देख हमरा ला, देख हाल ला। खराब छौ रे। देख ला। अरे दर दुनिया में एकेटा हमर बहू है दुलारी। एकरा देखला कर, जल्दी देखा, हाथ बांधि देली हन, जल्दी कर ना। अरे तू एके गो कनिया छौ रे? हाँ। एते दुनिया के देखै छियै चारि गो पाँच गो, तोरा एके गो छौ रे? ए, हमरा एकेटा है। आब खाली। बचलियै। छौ। आ केना जे अच्छा, देखै छियौ। ऐ कन देखो। हमरा तऽ देखो काम जल्दी। नहि करै छौ ई हाथ डाँड़ खोल यार। दियै। अखनी रुक ने, डाँड़ काम नहि करै छौ। फूल यार तोरा देने हमरा रे, रुक ने रे। यो यो केना दिन सौंसे देह झुनझुनायल जाइए यो। यो केना दिन मन जीव अरे रहि नहि दुबिया जाइए। नहि मिलै छौ रे। हँ। यो जीव हमरा हाल घबराइए यो। खराब छौ। आब नहि। बाप रे रुकू बा, ना, ठीक एकरा भऽ जेतै। एकरा तऽ बड़ा ठीक भऽ ऊपर जेतै, चढ़ल रुकू ना। छौ रे। हाथ खोलि दै छी। चल, देखियौ, देखियौ जल्दी। सतगुरु के बंदे पान दे मासी खाट तोहर खेलन मरी देखलन गरी सकट के बिकरा कट के छोड़ हमसे पूछू बारह मासी देवी कुबारी। एकरा बड़ी बिगधर सांप काटने छौ। रुक, हमरा देखा पहिले ना जल्दी जगह बना दे। एकरा जे छै से कोई अगल बगल यहाँ नहि। रुक, एते दूर जे छै से कोई नहीं यहाँ। एकरा बड़ा बिगधर सांप काटने छौ सखरा। रुक रुक। हाय हाय, गौरा पार्वती की आए आया। आए एकरा, आए एकरा जल्दी। बाप रे बा, एकरा बड़ा बिगधर सांप काटने छौ रे। बेहोश भेल जाइ छै। सीधा हो। है। हे, सीधा हौ, हे, एते जोर रुक। जोर से कैला मारै छै? हे, एते जोर जोर से कथी ला मारै छै? दर दिन में हमर एकटा कनिया है, करा तो जोर एते हरान भेलियै हमरा। फेर दोबारा हियाँ चढ़बऽ पड़तै। झाड़ले तू, हम नहि झाड़बो, आब जाइ छियौ हम। बुझली ने, हमरा एते हरान कैले हन? आँय? देखा ना शुरू से। देखबे अच्छा से तू? आराम आराम से करहा ना। नहीं, सीधे देखबे पीछिए तू? पर किया गेलै बिख? हमर खेला देखबे तू? प्यारो हाथ में कटल के तऽ पीठी पर केना चलि गेलै हो? नहि तऽ बिख एकरा हुआँ तक पहुँचल छौ, पूरा नस तक घुसल छौ। देख ले, आँखि केना तर ऊपर करै छौ। कल जल्दी कर। हाँ। जल्दी कर ना। जल्दी करै छियौ, लेकिन तू बीचमे बोलबिही नहि। नहीं बजबा। नहि तऽ हम हरान भए जेबौ, तऽ छोड़ि के चलि जेबौ, फेर तऽ तोहर कनिया हेरा जेतौ। जल्दी कर कहि ना, जल्दी देलियौ। कर। देखी, हमरा फेर दोबारा हियाँ झड़ऽ पड़लै हमरा। फेर देखा तू ई हाँ। पीठिए पर तू किया हाथ मारै छा? अरे पीठी पर नहि हाथ मारिए, तेरा कपार में मारिए रे। हाँ, एकरा करकरेट काटने छौ, बुझली ना? एकरा काटि लेलको हिन। कहाँ गेलो रहा? अरे उ तिलकोर के साग तोड़े तो रहे पत्ता, कहल के जगह कचरी बना के खाबा। आब देखियो। कचरी कही खाय ले, खूब खूब कही कचरी खाय ले। हे देखी, हियाँ तो कैलो हिन बिख। रुक एकरा, हे टांग पसार एकरा। आबि गेलो हे। सतगुरु के बंदे पान जय जय मासी खार तोहर खेलन मारी देखलन जनी संकट के बिक रकट के थोड़ हमसे पूछू बारह मासी देवी कुमारी छठ। हेयौ यौ। हाँ, की भेलो रे? पैर कथी ला पकड़ै छै? पैर छोड़ि के करियौ ने। फेर हमरा हुआं तक उतारऽ पड़तै। तोरा 100 बेर कहलियौ हमरा टोकबही नहि, बुझली ने? आँय, तू हमरा भगत समझै छी कि बेवकूफ समझै छी रौ? आँय ले, हम जाइ छियौ। तऽ आराम हम आराम जाइ से छी। करियौ ने, देह हाथ आराम किया पकड़ि आराम लै से छियै? तू हमरा हरान कए दै छी। एहन कारनी हमरा आइ तक नहि एलै हन, बुझली ने? माथा पर नुआ धर, सासुर भैंसुर लगतौ ना। हाँ, धर। हमरा हाल धर। खराब कए देलहन तू। धर ना। हमरा ओनाही डाँड़मे जे छै से जोंक के हड्डी लागल यऽ, तू हमरा हाल खराब कए देलहन। परसू जे छै एनाही एगो कारनी आयल रहए, हमरा ओ कारनी उठा कऽ पटकि देलक, डाँड़के हड्डी तोड़ि देलक। हम गेलहुँ डी एम सी एच से, हुआँ जोंक के हड्डी लगेलखिन, काम कम करैया, बुझले? अहूँ से जबर उ कारनी भऽ गेल। बहुत भयंकर रहो। हे देखी, फेर हियाँ आबि गेलो रे, हियाँ फेर आबि गेलो। दौड़ दौड़ के इहे पर हाँ। आबि जाइ है यौ। बड़ा ई करकरेट काटने छौ, छप्पर में से गिरलो रे एकरा, बुझली? और जगह नहीं बिके, खाली नहीं। पीछे पर बिक चढ़ै है। पिठिए पर चढ़ै छौ ई घुरि फिर के, बुझली? हे देखी, आब हाथ में आबि गेलो हूँ, बुझलियै ने? आब हमरा नहीं बोले यहाँ आर, नहीं तऽ फेर हम छोड़ के चलि जेबो। ले, बुझलियै ने? ले जो, ठीक बा। एकरा जे छै साग तोड़ैत कला कोइ टोकबो केलकौ रहए? पूछी तऽ। हमरा नहीं मालूम, एकरे नहीं ए, पता होते, हम नहीं छलियै साग घर। तोड़ैत कला कोइ तोड़बो टोकबो केलकौ रहए? हँ बाबूजी, ओ बगल वाली हमर साउस छथिन ने, उएह कहलकै, की तोड़ै छियै कनिया ये? तऽ हम कहलियै, माई, हम तिलकोर के पत्ता तोड़ै छियै। तऽ की करबै? तऽ हम कहलियै, तरुआ बनेबै। ए, तू उएह तोरा जान मारैत रहो। हकल डाइन छै ओ, गाछ हाँकै छै, ओकरा सब बचि के रहिहें, बुझली? आइ दिन से ओकरा बोलिहें चलिहें नहि। यौ, बुझली जे ने? बात कहलखिन से जो हमरा ओकरा डर लगै। कहिहन। डर लगते रे, वाई से हकन डाइन है। गाछ कहिया से हाँकै ओ छै। डाइन सिखै है। यौ, हमरा तऽ डर लगैया। हम जाइ छियौ आब। अहाँ कहियो नहि हमरा ई बात कहलियै तऽ हम नहि बात केलहुँ। बड़ी हकल डाइन छौ। हर समय हुनकासँ बात करै छियै आ काल्हि खुना जे छै से दालि मंगलखिन हँ तऽ हम एक कटोरी दालिओ बढ़ा देलियै। अहाँके नहि कहलहुँ। ओकरा से लेन देन बंद कर। देखै छी, तुरते दिने देखारे भूसपा धरा दे है, सांप कटा दे है। हेबे चल, देखै छी, शुक्र हुलकी करी जे मारै काका नहि छौ। रहतौ टाइम पर तऽ की से की कऽ देबै। बैठ के हुलकी मारै छौ। देखियौ, हेबे देखै छै। उएह छियौ। चल, ठीक है काका, जाइ छी की? हँ, जो। कुछो मतलब बारबो करबै कि सब कुछ खाइते पीते एकरा जे रहतै? छै ने आइ माछ खाली नहि दिहन खाय लए। अच्छा। बुझली? हँ, दूध दिहन पियै लए। जो। गोर जो। लगै छियै। एकदम दनदनाइत रहू। असगरे छियै ने अहाँ साँइके बहु, जाउ, दनदनाइत रहू। चलू चलू। नमस्कार दर्शक लोगन, देख लिए आप लोग कि कैसे अभी भी हमारे समाज में ये जो कुरीतियाँ है, ये जो बीमारी है अंधविश्वास का, अभी भी हमारे समाज में चल रहा है। तो ये जो हम नाटक किए हैं या कॉमेडी किए हैं, ये तो काल्पनिक है, लेकिन आप लोग कभी रियल में ऐसा मत कीजिएगा। अभी बैर बुनी का समय है, पानी का समय है। अगर किसी भी व्यक्ति को सांप काटे या कुछ भी काटे तो तुरंत उसे हॉस्पिटल ले जाइए, ना कि ओझा गुनी के चक्कर में रहिएगा। अगर ओझा गुनी के चक्कर में रहिएगा तो फिर तो हाथ से बेहाथ हो जाएगा आपका बच्चा, आपका बेटा। इसीलिए तुरंत अगर कुछ भी परेशानी हो तो हॉस्पिटल ले जाइए। डॉक्टर वहाँ है, तरह तरह की दवाई है, सुई है, उपलब्ध है, सब कुछ सही हो जाएगा। नमस्कार। नमस्कार। नमस्कार।